नहि मारब। छोड़ि दियौ। घरे में छै की? की? माय कहाँ गेल? माय गेल हेतै कतहु। अहाँके कहै छी काम काज नहि करै लए, तैयो अहाँ काम काज करैत रहै छी। देखी तऽ खेतके काम कऽ देतै। देखियौ, अहाँ सुकुमार छी आ हम नहि चाहै छी कि अहाँ अपना कोमल हाथसँ मेहनतवला काज करू, बाल्टीमे पानि लाउ, ई करू करू। अहाँ आराम करू, भीड़गर काम करै लए हम छी ने। देखी, माय से कते काम करबै? आँय, सास कहीं काम करतै? पुतोह केला लाबै छै? अरे माय कोनो बूढ़ पुरान भऽ गेल? अभी तऽ माय जवान है। जे माय जते कऽ लेते काम काज ओते हम की सेहो भेलै जे बचबै। नहि माय कहै छै कि हिनका जे काम उम नहि करू, रेस्ट करू, अब नया नया शादी बियाह भेल हन, से कहै छी। हम छिते छी तऽ अहाँ किया अहाँ करबै? करबै हमरा आगूमे अच्छा लगतै हमरा? एहन बात नहि छै। अखन हम तऽ 500 आदमीके कऽ के खुआबऽ वाला तऽ छी उहे की? तऽ हम कहै छी, कोनो माय हमर बूढ़ भऽ गेल हँ हन? अहाँ काम धन्धा नहि करू। काज धन्धा करब जहिया हम बूढ़ भऽ जेबै ने, तहिया करब। आ धिया पुता जे होते करब, लेकिन अखन नहि कुछ करब। ठीक है? कहाँ जाइ छी? जाइ छी कनि बाजार। ठीक छै, जा। कुछ लेबै? नहि माय, अहाँ कुछ लेबै की? ना, मुरही बड़ी होतौ तऽ लेने। अच्छा ठीक है, मुरही बड़ी, चॉप मछली आ कॉफी सेहो लऽ लेबो। ठीक छै। ठीक, हम जाइ छी, लेट भऽ रहल है। ठीक। खेबै खाना? खाना तऽ हमरा तोहर बाते सुन के पेट भरि जाइए। धोची के जमल, तोरा कते दिन से कहै छियौ कि बाप भाई के कोठा के घर छौ। तोरा सेहनता नहि लगै छौ मुगिया जे हमरो कोठा के घर भऽ जाए ने। पाइ आइ ने काल्हि तऽ बेटा हमर कमा के देबे करितियै, लेकिन सोचै छी कि सूद ब्याज जे उठायब, कर्जा जे उठायब तऽ सूद ब्याज दिअ पड़त। एहिसँ नीक छै कि तू अपना बाप भाईके कही, 2-4 लाख रुपैआ देतै, घर हम बना लेब। तकरा बाद बेटा मतारी दुनू कमा कमा सधा देबौ। आँय, तऽ तोरा ई चीज दिमागमे घुसबे नहि करै छौ। हमर माय बाप से जे जे लेबै कर्जे तऽ दोसरा से किया नहि लेबै अहाँ? आँय? दोसरा से लेबै तऽ ब्याज दिअ पड़तै ने, ओकरा सूद दिअ पड़तै। आ अपना कर कुटुम्बमे लै छै आदमी तऽ ओकरा पाइ पाइ जल्दिए दऽ देलक, भऽ गेलै। आ रहतै ताहि तऽ अहाँके लेल। दे पूरा अरे नहि पैसा रहै देलियै तऽ मंगिती। सब दिन एतबे बात सुनियौ मुखिया ने, के दू कहै छियै मरते मांगलियै सब दिन। सेहो अहाँके पैसा दे सब। की करै छी अहाँ पैसा? आँय, घर किया नहि बनाबै छी? अच्छा आ दोसरके घर देलकै के अहाँके सियनता ना ना लगिया। दू बेर जे पाइ लऽ के एलही मौगिया, तऽ आइ मौसे छी, आइ मछरिए छी, आइ तरुए छी, आइ भुजुए छी, तऽ हमही खेलियै खाली? हमही खा लेलियै। आँय? खाली की? हमहूँ नहि जानै छियै कोनो बहाने। कम से कम कही 2 लाख रुपया दिअ लग, हम नहि कहब। तब घर उठा के ठाढ़ करबो। कहाँ से केना नहीं देता मंगबही? माय बाप? केना नहीं मंगबही? नहीं मंगबही? अहिना नहीं माय के मंगबही? आनिए देलियै। हमर तऽ दहेज वाला पैसा देबे करकै। आब सब की कहाँ से देता अहाँके? चल तऽ मंगै छियौ। भिखारी रहिती तऽ 10 रुपया पठा देने रहितियौ, बुझले? ना ना, एगो चरनिया चॉकलेटे नहि खिएबै ककरो। उ नहीं कहै छियौ, हम कहै छियौ पाइ ओकरा से मांग। हम नहि पाइ मांग। पाइ मांगे पड़तौ। से किया नहीं मंगबै के मंगिया के? किया नहीं मंगबै गे? किया नहीं मंगबही? अहाँके कहै छी ने। किया नहीं मंगबही? किया मंगबै पैसा? किया नहीं मंगबही? कैला मंगबै हाँ? बार बार? लोग अपना कर कुटुम्ब से लेन देन नहीं करै छै? हँ। हाँ? नहीं लेन देन करै छै? तऽ भऽ गेलै, भऽ गेलै। पाइ लाबऽ पड़तौ तोरा। हम दुनिया से कर्जा नहीं करबे। हम फोन लगा दै छी, हम अपन ना माय बाप के, हम अहाँ किया बात कर कहबै? लिअ, हम किया कहबै? तो किया नहीं कहबै? हाँ। कह रहल छौ भले आदमी जकाँ। एगो हमही फोन छी कर। यार, बहिन सब नहि, ओकरा सबके नहि देबै फोन की? कर ना तऽ ओकरा सबके होतौ डिहोरानी के घर घरारी वाला से कह देनी। हाँ। बुझले? हमरा घर पर अखन खार नहीं है। हमरा घर उठाना, उठा के खड़ा करना बहुत जरूरी छै। ओ सनी होतै छौड़ा के कोनो बिजनेस कर देबै। अपना कमाई हाँ? से डार मजबूत करके बियाह करै तीरा तऽ बेटा बिजनेस के। ला पाइ चाही ना, घर पखड़ ला पाइ चाही ना। हाँ, सुन, चुपचाप फोन कर आ बाप भाई के कही कि कम से कम 2 लाख रुपया दे। हम नहि फोन करब, नहि मांगब हम 2 लाख रुपया, 1 लाख रुपया नहि मांगब। नहीं मांगबही के? हे तोरा एते समझबै छियौ, एते समझबै छियौ तोरा तोरा। ए आब चरनियो कहबै ने लाबे ला, सेहो नहि ला के अहाँके देब, समझलियै ने? नहीं लेबही? नहि। नहीं लेबही तो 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 नहीं ले, नहीं लेबे तो? नहि। हाँ? नहि हम लेबै। नहीं लेबे? नहि, जान अपन नैहरा से मांगि के लिअ, मंगिया कहीं। तोरा तोरा उठा उठा के जा, तोरा उठा उठा के जा। नहीं लेबे तू? तू नहीं लेबे गे? नहीं लेबी? हाँ, हमरा चाही तऽ चाही, हमरा चाही। हमरा वही पाइ से घर बनावे के ये। बाद में हमरा हेतौ, हम दऽ देबौ तोरा बाबा के, लेकिन हमरा पाइ चाही। किया नहि दै छै? मांगू ना, मांगलू ना, आगे मांगबै भूल लगे। हम मांगू? हम मांगियो? हम मांगियो गे? के हम तोरा बाबा से पाइ मंगबौ कि तू आन के देबे हमरा? भीख मंगा, भीख मंगा खानदान के छी आ दोसरे के कहै छी। हमरा कल्ला धरबो चूड़ा लगबो। एक बात कान खोल के सुन ले, चुपचाप खाना बनो आ फोन कर बाप भाई के, पाइ लऽ के अतौ। हर दिन के मोहलत दै छियौ, तऽ साँझ में तोरा से हम फरिया लेबो। सुन ले, चल चल। हम जल्दी नहीं कर। मांगम पैसा उसा जल्दी कर तोर मंगलहबा पाइ मांगतो नहीं मांगता। दोस्त दोस्त सुन ना। हाँ, की भेलो? अरे टेंशन में छी बड्ड। टेंशन में? कथी के टेंशन में? कते नीक बियाह शादी केलक। छोटकी बहन के शादी नहीं केलियै? हाँ। से ओकर सास एक नंबर के नंगटीन, अते नंगटीन की फोन पर फोन करे है। कथी ले? अरे 1 लाख रुपया मांगे, आ जबकि पैसा दहेज बढ़िया दिलियै, आ बाद में और मांग रहल है। बहुत प्रॉब्लम रहे। वएह जाइ छै काकी से कनी उ नहि हो काकी, ओकरे से जाइ छै कर्जा लै लए। आइ काल्हि में कर्जो के देतो, दिन समय खराब है, ककरो कोई पैसा दै है? देखै छी हमर ओना पहिले वाला बात बनल छलै है, जे दऽ दै लेकिन- छलै, लेकिन जब फोन करे हो तऽ तू कैला ने धमकी दै छी, डराबै छी? अरे बड़ कि जब तोरा दहेज के रुपया पूरा दऽ देलियौ तऽ फेर किया तू हमरा बहिन के टॉर्चर करै छी? हमरा बहिन के बड मारि मारे, रोज के रोज मारे। आ कनि कनि हमर बहिनो फोन करे है, ओकर सास फोन करे है, ओकर ससुर देखी। फोन करे है। एकटा तोहर बहिन के साउस किए न हर जाए, एकटा हमर माय देखी, ओते देबो केलकै तैयो हमर माय तते प्यार करत हमरा कनिया से, आ तते मारे हमरा कनिया के। दोसर के बेटी है, अपन बेटी नहीं करे है हमरा कनिया के तते मानदार हमरे करे। बियाह भेलै तऽ हम कनिया के कहाँ एना कहै छै कि बाप से ला पैसा ला, एना ला। वही ना, एना करे दोसर के रुपया लके कथी करते? सबके सोच एक रंग नहीं होई। जे इंसान अपना कमाई से नहीं कुछ कऽ पेलकै उ दहेज के रुपया लके कथी करते? उ तऽ निकम्मा लड़का सबसे। आ इहो होतै ना, फेर मांगि लेता, फेर तकर बाद कहतै फेर लाओ। उहे मन चसक जेतै। अच्छा देखै ठीक है, छियै। तऽ देखिए अगर दऽ हाँ, देलकै तऽ पाइ तऽ ठीके है, ठीक, नहि देलकै ठीक। तब अभी। ये रानी, रानी। हाँ। तू घरे में घुस गेल रहै छी, खूब आनंद रह, सोहागवती रह। ठीक छै ने? हाँ ठीक छै। केना मुँह किया बिजकल छौ? आ देखी तऽ ई मुँह कान फतुरनी सन के लगे हौ से कहता। बियाह तूहे ने करा देली तऽ केहन लगबै से कही ने। तऽ बियाह करा देलियौ की भेलौ से कह। सब दिन हमरा गाड़ी पात दैत रहे हमर सास, कहैत रहे पैसा मांगि मांगि के ला, कहाँ से देते पैसा ला ला के दिए हम? पैसा मांगि मांगि के ला? ककरा से पैसा मांगे ला कहै? माय बाबू से कहै छै पैसा मांगि के लेके आबै ला, कहाँ से हम ला के दिए? 2 मरते ला के देलिए, 1 लाख रुपया मांगने तऽ ला के देलिए, आ फेर की कहै छै 2 लाख रुपया दह, घर बनेबै नहि तऽ बिजनेस कराइबै बेटाके, हम कहाँ से ला के दिए? तऽ बेटाके बिजनेस करौतै तऽ तोरे माय बापके भरोसे कि अपना भरोसे लोक करै छै? आँय, तोरा माय बापके छौ ओते जे तू बनि आनि कऽ देबही? हाँ, आँय? की कहै छै, हौ तोर माय बापके तब ने मांगै छियै, माय बापके तऽ की दऽ देतै सब कुछ ओकरे? नहि, एहनो कतहु भेलै हन? आओर बेटी छै, बेटा छै, तकरा देखतै कि तोरे लऽ लऽ कऽ देतौ से पहिले कह। कहै तू तऽ छै सुनबे नहि करी। तऽ तू तऽ कमसँ कम हमरा फोन कऽ कऽ कहने रहिते ने एते दिन? आँय? नहि फोन करै छै, कहै छै दूर घरके बात तऽ अपना घरेमे राखि लेबै, कथी लए जेबै ककरो कहै लए? कोइ की तऽ पूरा बोलि दै छियै ने, माइयो सबके नहि हाली बोलै छै, पैसा मांगे से कुछ कहि के की के फोन करे, हम नहि फोन कर। बुढ़िया नमकीन छै तऽ सुन ने, मेहमानके ई बात नहि कहलियै? नहि, मेहमानके कहबै नहि विश्वास करतै, ओहि सबके नहि कहै छियै। विश्वास केना नहि करतै? ओ माय छियै, तू घरवाली छिही, तऽ तोहर बात नहि विश्वास करथुन? आँय से कह। नहि करतै तऽ ओहि चलते हम नहि कहै छियै कि हमरे मारे उरे लगत ओहो तब। तऽ मारतै एहनो कतौ बता भऽ गेलै जे मारतै? समझेतै बुझेतै ने मायके जे तोरा कतऽसँ पाइ आनि कऽ हरदम देतौ? नहि पाइ जे मांगबही तऽ ककरो राखल छै कोठीमे जे उठा कऽ आनि कऽ दऽ देतौ ढकमे? आँय? हमर माय बाप या भाय भौजाइ कमाइ तऽ एकरे लए कमाइ कि एकरे दऽ देतै सब? नहि। आँय? अपना लए कमाइ छै कि नहि अपना लए? तोरा बियाह कऽ देलकौ, बेटीके बियाहसँ लोकके अधिकार। कहियो जेबही तऽ साड़ी साया ब्लाउज, हँ शादी विवाह हेतै तऽ ताहिमे सोना चाँदी जे होइ छै व्यवहार लोक बेटीके से आ करै की छै। नहि देलकै? आँय? देखबे करली। राजा जनकके सीताके भार रखले ने भेलै, आ तोहर भार कतऽसँ तोहर माय बाप रखतौ से पहिले कह। ठीक छै, तू हमरा कहले ने तऽ हमरा भेंट हेथिन ने मेहमान आ सासो भेंट हेतौ तऽ कहै छै सासके कहै लए। सासके नहि कहबी, बाप रे, नहि तऽ फेर हमरा मारतै। आँय, तऽ ठीक छै, मेहमानेके कहबै, बुझलिही? आ समझा कहबै बुझा नहि हम बुझतै देबै। तऽ तू किया कहबी ककरो नहि? अरे कहबी तऽ ने ककरो कहबै जे नहि तऽ ई दुख केना तोहर दूर हेतौ? आँय, तू जे कहला तऽ हमरा कष्ट होइया कि नहि? हमर कयल छै कि नहि? आँय, पहिले तऽ कते सुन्दर रहै, कहै कनिया देखै छै टूटल घर अछि, कनि कतहुसँ एगो बियाह हमरा करा दिअ बेटाके। आ जहन करा देलियै तऽ सुनी बुढ़ियाके ई छिछा सब सुनै छियै। ठीक छै। मेहमान नहि ने कुछो कहै छथुन? नहि, मेहमान तऽ कुछो नहि कहै। तऽ जब नहि कुछो कहै छै तऽ जा देने बुढ़िया कते दिन जीबे करतै ने, पाइ रुपैआ लै छै। ठीक छै, जो खाना बना दे। जाइ छी हम, बुझलियै? बढ़िआँ से रहिहे आ कनिया खिचिया नहि। फोन करिए की? हँ, करबो फोन हम। एहनो होइ छै, बियाह करा देलियै। कतऽ जाइ छथिन? की कहू ने। हम हिनके खोजै छलियनि। हमरा हमरा से कोनो काज यऽ? हँ। की? आ हिनका घरे सेहो गेल छलियनि। ओ तऽ घरे गेली तऽ कनिया तऽ छिते छल, चाय ओ पी ली। हँ, चाय हम की पियब? एगो बात कहौथ हिनके कहै छियन बियाह जे हमही करेलियै ओकर हाँ। आँय गाय गद्दा हम करा देलियै लेकिन ई जे कहै छथिन बार बार जे बाप मायके बहुते पैसा छौ पैसा आनि आनि कऽ दे तऽ ओ कतऽसँ आनि आनि कऽ देतन से बात ताहि खातिर मारै पीटै छथिन ई नीक बात कहै छथिन से कहौथ अच्छा एगो बात कहू जेकर कहै छै जे हित प्रेम आ कर कुटुम पाइ वाला रहै छै से आदमी जतै दोसर आदमी से 5 रुपये 10 रुपये से एकर कर्जा उठाब सूद ब्याज पर कोन नहीं चाहै छै कि हम अपना कुटुम से लऽ ली काज भऽ जेतै ओकरा धीरे धीरे सधा देबै आँय फालतू के जे हम सूद ब्याज भरऽ जायब ताहि लेल कहै छियै कि घर खड़ा कर देबै तऽ हम सुख नहि करबै वएह धोछी के जनमल करतै वएह भैया कटनी के जनमल करतै अरे हम नहि सुनो करबै तऽ एना गाय अखनो एना जे कहै छियै जे बियाह हम करबेने छियै गाय पर गद तऽ नहि करबेने रहितियै नहि करबेने रहितियै हमरा कोनो झक्खन नहि है हमर बेटा धन छली तऽ बियाह नहि होइतियै की जथुन आब जे बियाह भऽ गेल ने तऽ शान चढ़ि गेल ने गौरव भऽ गेल ने जे हमरा बेटा के बियाह भऽ गेल लेकिन काल्हि भेलै जखन नहि भेल हन बियाह तऽ 75 बेर हमरा अंगना जाय तऽ कहत कनिया नहि भेलै कनिया की भेलै आ करा देलियै ने तऽ आब नमरी रुपैआ मांगै छथिन ओकरा रहतै माय बाप के एगो तहन ने बात जान लियौ, देतनि। से हमर कर पहिले पुतोह छी ओकरा हम कोठी तर में जात के मारिए चाहे ओकरा ढेकी में कूट के मारिए चाहे हम किछ कऽ के रखिए ओकरा हमर मैटर छी अहाँ बियाह दान करवा देलिए आब अपना घरे रहू रोटी सेकू हमरा हमरा पुतोह के बीच में नहीं बाजू यहाँ के लेल यह भलाई के दिन देखू एना नहि होइ छै से कहि दै छी। आइ ओकरा दुख तकलीफ बेटा हिनकर किछु नहि कहै छै ने आ ई चढ़ल रहै छथिन बेटा हमर गार्जियन हाँ। बेटा हमर गार्जियन बेटा छै उ आ हम बेटा के जनमेले छी कि बेटा हमरा जनमेले बेटा जनमेले एकर हम बेटा के जनमेले छियै बेटा नहि हमरा जनमेले छियै सब जनमेले छै कि अहीं जनमेले छियै अहाँ हमरा हमरा के बीच में नहीं बाजू सकै दै छी हमरे रुपैआ हम जे चाहब से होतै आइ धोती सब दिन के बेटी के फेर ससारबै अपना चूड़ा ढोसर के तैले सोच करू सब दिन के बेटी सब दिन के बेटी तोरा तोरा की बुझाइ छौ गे तोरा की बुझाइ छौ की भेल दादी के तू अपना कथ ले ह दादी के उ दादी नहीं बचाबो तो भाई ओ तोहर दादी नहीं बचाबो तो भाई ओ तोरा दादी नहीं बचाबो दादी नहीं बचाबो तो तोरा भाई मान के कहै छु बाप पर भाई से लाबला त फरका कहै छु ओकरा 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 तऽ कहबै कही कही ना कही ना बचाबो त आ हमरा ककरो ककरो मुँह से सुनऽ के भेटत जे अहाँके बा पुतोह एना ना कहै छल गे आ ग- प- बाज ना। नहि हम नहि पैसा हाँ? मांगब नहि लेबै नहि। नहि लेबै तऽ नहि लेबै ना हम सब देवता के पूजा करे जनै छी बौआ भैबा कटनी के जन्म सब देवता के पूजा करे जनै छी सब देवता के चढ़ो एना नहि होत से कहि रहल छी बुढ़िया के अपना मने बड़ नीक रहै बेटा के बियाह नहि भेल तऽ 75 बेर दौड़ दौड़ कऽ किया डन जगह भनबा जाइ छियै दू किया जेबै डाइन जकाँ भनभनाइत हम डाइन थोड़े छी से पहिले कहू लेकिन घरमे आगि लगै है तऽ कोइ नहि सब देखै छै आ मोनमे आगि लगै है तऽ कोइ नहि देखै छै ई मंगला नहि यऽ हँ हँ ओकर माय जे ललिया जाबे बेटाके बियाह नहि भेल रहै ताबे हमरा दरवाजा अङ्गनाके माटि खोखरि कऽ खेने रहै जे हमरा कनिया बियाह करा दिअ आ जब बियाह करा देलियै हन हँ तऽ देखियौ आब ओहि कनियाके कहै है जे दौड़ दौड़ कऽ पाइ लागत दहेज जे देलकै से तऽ देबे केलकै कुर्सी पलङ्ग टेबुल सब कुछ देने छै घर नहि है जे दहेज रखतै कतऽ के सामान सब तऽ सुनने रहियै बड़ सामान देलकै वएह ने आ आब फेर कहै छै 1 लाख रुपैआ एक बेर आनि कऽ देलकै हन 1 लाख रुपैआ फेर देलकै 2 लाख रुपैआ भेलै हँ। आ तकर बाद फेर कहै छै जे हमरा पाइ आनि कऽ दिअ कहू ओ कतऽसँ आनि आनि कऽ देतै ओकरा माय बाप कतऽ रहतै तब ने लऽ कऽ देतै तखने आ रहबे करतै ककरो तऽ जे बेटीके बियाह दै छै जँ तिलसँ लोक उसरगि दै छै दूध धानसँ तऽ दोबारा ओकरे भरैत रहै छै नहि, आब तऽ जे भऽ गेलै भऽ गेलै जे देलकै आँय? देलकै आब किया मांगै छै दोबारा दहेज फेर ओएह मांगै ने छै आ तकर बावजूद देखियौ हमरा भेंट भेलै आओर हम कहलियै हन तऽ हमरा कहै छै हमरा घरमे आटा गड़बै लए नहि आउ बताउ ई तऽ आँय? गलती बात छै ओ कल पड़तै तऽ हमरा पड़त कि नहि पड़त पड़बे करतै तऽ ओ बात तऽ गलती बात छै हैं? अहाँके ठीक छै हम जाइ छी हमरा काज अछि एकरे सनके हम छी दू चारि दिन दुर्गा जे सबसँ हरदम लड़ते आ, रहै ठीक छै जाउ मम्मी नहीं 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 आगे मार गया आनबे की बुझै छै की बुझै छै जब गोरहट्टी गोरहट्टी तोड़ देबो की बुझै छै तू नहीं नहीं छोड़ दिया छोड़ दिया छोड़ि दिया छोड़ि दिया जे कहै छै से तऽ तू करै नहि छै तऽ छोड़ि केना देबो आ? छोड़ि दिया नहीं माँ हाय छोड़ दिया पाइ मंगबही कि नहि मंगबही नहि मंगबही नहीं मंगबही तू मुंह में जान बोल भाग ना तू नहीं भाग ना हम नहीं मांगे हाँ? नहीं मंगबही नहीं मंगबे ना हाँ तू लोच खा के तोरा घर में बैसा देबो की बुझै छै जा ई की कर छी गे ई कथी कर छी तू छोड़ बाप रे बाप हमने तोरा समझे छले कि तू एहन छ हां मीठी मीठी बात बोले छला त अंदर से जहर दिल में रखने रहे छला हरा शंखनी कहीं के ई त सही समय पर हम चले ले तब ना नहीं तो तू तो हमर बहू के मार के तू खा लेता कथी बिगाड़बा हमर बहू कथी बिगाड़ने हो गई कुछ बिगाड़ लिए नहीं पैसा खाली मांगे छे हम कहाँ से ला ला के दिए हम पैसा एते के दाम दहेज देलको कम देलको कम देलको दे जे दोसर के दाम दहेज पर ले ना देलका तो चटले तो है ना चटल का यह है ना आ घर पर घर घर पर घर यानी भऽ गेलौ बड़का देलकौ वाह एते देलकौ कि माथ पर से लेके एड़ तक तो चुए तोरा कथी चाही हाँ। जिंदगी भर हमरे देते दान दहेज आरो ओकर बाल बच्चा नहीं है बेटा बेटी नहीं है ना कर्जा करके आन ग ना कर्जा करके आन ग आ नहीं तो एहन कर मुखिया के उठो आ पेटारी में बंद करके लऽ जो तो बेटा हमरा सामने तू नहीं कुछ हमरा कहै नहीं छली चाही। हैं हमरा सामने तो मीठी मीठी बात बोले छली आ पीछे में जाके तब एते अथी कर छली हमरा तोरा से उम्मीद नहीं छलो तू मैं नहीं तू मैं के नाम पर कलंक छ तू डाइन छ डाइन हरा शंखनी कह के हमरा चल सब दिन मारे पीटे चले जाहि घर में अहाँके इज्जत नहीं ओहि घर में हम एक पल भी नहीं रह सकै छी एक मिनट नहीं रह सकै छी चल चलो हम कहीं उधर डेरा डंटा लऽ के रहबी घर में कहीं दोबारा हम लौट के जेबे कतऽ घर एतऽ छौ लोग लऽ के उधरि जाइ छै भागि जाइ छै तऽ छिछिया के चार मुरुख से अबै छै अपना अपना घर घरारी पर आ तू तऽ मौगी के समाज के सामने बियाह के लायल छै आइ गेलही आ काल्हिखन चलि अयबही हम नहि झखै छी।